एक्शन। हाँ। आइयो, एगो बात कहू? कहू ना। कहलियनि ससुरारि किया ने जाइ छियै? आर वैसा ही नहि जाइ छियै। कहैत रहे अहाँके माय कि मौगी से नहि बोलै छै, ने मौगी के लाबे जाइ छै। ठीके कहैत रहे कि झूठ बजैत रहे? सही कहैत रहै। हमरा तऽ नहि मन पतिया कि अहाँ कनिया से नहि बाजैत होबै। नहि बजै छियै, नहि बाजै छियै। एनाहिते एना कहीं भेलै हन कि बियाह शादी कऽ लेतै लोक कनिया से नहि बजतै? जाउ ये। अरे उ हमरा आजकल के लायके मर्दावा नहीं। सब ने बड़ छक्केबाज होइ छै, बुझलियै? बाज नहीं है, उ हमरा लायके नहीं, हमरा पसंदे नहीं है। जे अहाँ छियै से अहाँ सामने में तो बुझे जीरो है, जीरो। हाँ यौ। अहाँ के बाते कुछ और है। अहाँ के एकदम गुलाबी सन के ठोर, होठ, गाल, कान के झुमका, अहाँ के सब कुछ बुझ एकदम ब्यूटीफुल लग रहा है। चलू ना, काल्हि बाजार लऽ जेबै घुमाबै। हम ओकरा देखे चाहबै, हम तऽ कहियो नहि देखे चाहब। लेकिन एगो बात कहू? कहू ना। अहूँ के घर वाला केहन है कन बा? दूर, कथी ओहि सरधुआ के नाम लै छी बजर खसुआ के। केना ओकरा पर अहाँ रहि गेलियै, हमरा से सोच नहि आबै, समझ में ओकरा पर हम थोड़ा ही रहलियै, हम तऽ अहाँ पर रहलियै। अहाँ से अगर हमरा नहि सेट भेल रहितै तऽ हम ओकरा पर रहिती? अहाँके मन करैया? वही ना, पिलुआ के नहाय नहि ओहाय है कहियो, हट घर जेना देह महकैत। बड महकत रहै छै, बुझाइत जेना बकरी बियाल के महकै है तेना देह महकैत रहै छै। सोयरी में से निकललै ते लगे तेहन है। हम सट्टे दै छियै, हम सामने सामने कहे बात करै छियै, हटाइने रहै छियै। हुएँ रहत, हम हियें से बोलब कोनो बात। ओ अन्हरा के हाथ में बटम एते सुंदर कहाँ से हाथ लग गेलै से नहि जान। लंगूर जाय जेना दियौ। कहै ने एगो कहावत में कि लंगूर के हाथ लग गेल अंगूर, तऽ से वाला बात यौ है। तऽ हम कोनो ओकरा पर रहलियै? हमरो अहाँ से अगर सेटिंग नहि रहितै भेल तऽ हम रहितियै? ओ तऽ हम अहाँ पर बसि गेली कि अहाँके मुँह देख कऽ कनि कि चलू एगो ने एगो तऽ प्यार दै वाला मिलल ने, ताहि दुआरे। तऽ ओ देह महकलहा पर हम रहितियै? वही ने, बाप रे, ने नीपे जोकर रहे पोते जोकर रहे। इधर सुनू ने। हाँ। अहाँ कहने जे छलियै मोबाइल लेने आयब। हाँ। देखियौ, अहाँ लए मोबाइल हम लेने एलियै, नया खरीद। के माय के, ई हमरा ला मोबाइल लेलियै हन? हाँ, अहाँ लए लेलियै। बाप रे, ये बौआ, अहाँ कतेक चिकन छी गे माय गे। ई मोबाइल हम चलेबै? हाँ, अहाँ अरे चलेबै। बाप रे, आ ये में तऽ मुँह देखा जाइ छै यौ। सब कुछ देखेतै, जे देखबै दुनिया के जे चीज देखबै सब देखा सब देत। एहिमे होइ छै? सब। आ यो एहिमे एकोटा बटमे नहि है तऽ केना फोन लगतै यौ? अभी बटन के काज नहीं, टच वाला मोबाइल है, टच करबै ना तब चलतै। बटन नहीं तैयो फोन लागि जेतै? तैयो लागि जेतै। गे माय के बौआ, लेकिन हमरा चलाबही नहीं वही से। तो हम कथी ला छी भौजी इधर। सुनो ना, हमरा घर आब कनी एक घंटा का सिखा दे। घर नहीं, हम आके अभी सिखा दै छी। देखियौ, ई जेना है ना, एकरा एना करबै, ई लॉक है, कन लॉक एना खोलबै। एगो फोटो खींचियौ तऽ। एगो फोटो घीचै छी। गे माय के, देखलियै? फोटो खिंचा दै छै यौ। फोटो घीचै। आब बाप रे, देखियौ, अहाँ हमरा कतेक मानै छियै। देखियौ तऽ, हमरा लेल मोबाइल लऽ कऽ लेल। अरे, प्यार करै छी अहाँ से, चाहै छी अहाँ से, तऽ ककरा लेल मोबाइल लेबै? नहि, सही बात अहाँके छै नहि देबै यौ। तऽ ककरा देबै? देखियौ, ठीक कहलियै, हमरा लए एगो मोबाइल आनि देल। हम कहियो मोबाइल नहि, की कहू, हमरा नसीब नहि होतै, वो भी एते बड़का मोबाइल। वही देखियौ, कते कैमरा साफ आबै ना। गे माय गे, अइयो बौआ। हाँ। एहिमे आरो कथी सब अबै छै से सब हमरा सिखा देब। देखियौ, एहिमे यूट्यूब है, यूट्यूब पर फिल्म देख सकै छी, जे मन है सीरियल देखै छी, देख सकै छी। ओहिके बाद फेर फेसबुक है, व्हाट्सअप है, जे आ अथी एप कोन दुनू फोन जकाँ छै जे मुँह देखै छै ओकर, ताहि पर तेना बात होइ छै? Video calling. हाँ। हाँ, वीडियो कॉलिंग भी बात होत। जेना ओकर मुँह हम देखबै, हमर मुँह देखतै? हाँ। बाप रे, अपना से राति राति कऽ बतियात की? बतियाब, तैं दुआरे अहाँके देली। हाँ, जब भी हम दूर रहब ने, कहीं दूर चलि जायब, तऽ अहाँके मोबाइल से वीडियो कॉलिंग दुनू आदमी आब फोन तऽ हम करब। अहाँके मिनटो मिनटो पर चेक करबै कि केकरा साथे छियै, कनिया के साथे छियै कि कहाँ छियै, नहि छियै। अरे आ तब हम अहाँके ने बतायब कि अहाँ कहै छियै कनिया से नहि बोलै छी से। कनिया से हम नहि बोलै छी भौजी, कते बार हम कहू, कनिया से बाते नहि करै छी। कनिया हमर लायके नहि है, तऽ कनिया से कथी बजबै? हमरे घरवाला जकाँ भऽ गेल। ओहि दुनू के जोड़ी नहि भऽ जेतै? सही बात। अपना दुनू के जोड़ी भऽ जोड़ी जेतै। भऽ जेतै। तऽ की करियै, किस्मत में रहै छै लिखायल। सही जेना बात। ऊपर झापर से हम छियै नाम के लिए, तेना हम नाम के लिए रखू, लेकिन हमरा प्यार में कमी नहीं होय के चाही। अहाँके कोनो चीजमे कमी नहि होत, जे जे कहबै से से अहाँके पूरा होत। सिर्फ अहाँ एनाहिते हमरा पर प्यार बरसेने रहियौ। तऽ अहाँके हम कुछ में कमी कैली हन? ना। कहू ने कि बुधनी भौजी हमरा कहलक ई काम नहीं कैलक, कहलक तऽ। नहि नहि, से तऽ ओहोमे कोनो कमी नहि है। जहिया अरे मंगला, तू ई की कर रहल छी रे? की करै छियै? देखने छ, बतिया रहल छियै, कथी करै छियै? हम देख लेलियो सबटा किरदानी तोरा। कथी देखला हन? कथी देख करै छियै? लेलियो, हम तऽ जाइ छियै कहै ले। कथी हम केलियै हन हो? तू ने सुनी ना। ये माय के। हम कहि देबो ने अहाँ एते रहू तऽ भौजी, हम पूछै छियै बुढ़वा से कथी भेलै हो। कहलियो की, हमरो एहिमे हिस्सा दे ना। कथी के हिस्सा हो? तू जे करै छी से हम बुझै छियौ सबटा गप। तू बता भऽ गेल हन, कोनो कदुआ है, घिउरा है, झुगनी है, आँय? बुढ़वा ओनी जाके कोनो अथी है जे तोरा हिस्सा हम आधा दे दिया बाँटि के? देना आधा आधी, नहि देबही तऽ हम जाके कहि देबौ अखन। आइ जा, हम कुछो थोड़ी कर छै, बतियाइ छै एखन भौजी से, बुधनी भौजी, भौजी से। जा तू। कहै छौ कि देबही कि नहि देबही हिस्सा? ए, तू गेला दिमाग नहीं खराब कर, जा। कहीं बुढ़वा बुढ़ारी बूढ़ भऽ गेला, नाक लागल जाय एखन। तोरा शरीर में पता जान हौ नहि न है। तोरा पता हौ न की से हमर बियाह होइते मातर हमर कनिया मरि गेल। तऽ मरि गेलै तऽ की? शौक पूरा रहिए गेल। एको रत्ती शौक नहि पूरा केलू। तऽ जाना गाछ में जाकर रगड़ ल न, शौक पूरा नहीं केलक हन तऽ शौक पूरा करै है। मन होया की सुनी हाँ। न, 1 लीटर दूध कनी उठौना लागि जेतै कतौ तऽ नीक रहिती तू। तऽ- देहो हाथ मोटा जेती तै कनी। है तऽ गाँव घर में जाना, दुनिया के महींस है, माल है, कन उठौना किया नहीं लऽ होइए? तो इहें पर उठौना, हम सब गाय महींस रखने छियै। जा। तऽ तू समझै नहि छी रे दूध के मतलब? नहीं समझै छियै, समझेबै तब ने समझबै। कहलियौ उ दूध के बात नहि कहि रहल छियै। तऽ कोन दूध के बात करै छै हो बूढ़बा? उहे। कथी कहै छै? समझेते भी तू धीरे धीरे। वो सब जा कह दे, गलत बात सब नहीं बोला तऽ कह देले मारबो करू। जा यहाँ से। नहि देबही? ना, जा। हम जइयौ। कथी मांगे? हम दाना जाइ दियौ छियौ, तऽ। कहि देबो हम तऽ। हट जाओ ना, मुंह में दांत नहीं, पेट में हाथ नहीं, आ दूध पिए ला चलै है। कथी दूध उठाना लगवा देबला कहै तऽ केकरो कहते महींस वाला के लगा देतै। अरे बुढ़वा जे है ने, एक नंबर के छिनरा है। ई बुढ़वा? हाँ, जहिया से बुढ़वा के बहु मरले हन, बंठा बुढ़वा के, तहिया से बुझे छोरी मौगी के खाली मुंह निहाने घूरै है। आ जत्ता देखते छोरी मौगी के तत्ता कहते कि गे कनि दूध देना गे, कनि दूध पिया देना गे, दूध जमाइ देना। गे तऽ ई हमरा जकाँ कहै छला की? कहै कि तऽ मुंह चीर देते रह हसुआ पैसा के। आ बुझियो चलि गेलै, रुकलै कैला नहि कनी? आ ई नहि बुझे कि अपना दुनू आदमी के प्यार कते अमर है, कते जटिल है, कन ओकरा कोई तोड़ नहीं सका। कोई बुढ़वा बीच में तेसराई में आ नहीं सकलै। यहाँ बा तऽ दुनू के प्यार के बीच में से क्रॉस नहीं कर सकलै। आ इंसान कथी है? तऽ केहन भऽ जाइ छै कते बूढ़ो भऽ कऽ। की करबै, बूढ़ भेल जे कते आदमी नहि देखबै, बूढ़ भेल जे तऽ नाक लागल जे। काटेबै बुआ अहाँके घास? ए, हमरा एहन तऽ घास के कटबो नहि केने हेतै। देखियौ, एक बेर में एते एते कटै छियै। ठीक है, अहाँके बड़ नीक से काटेबै।